लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। साँझ पाबनिके विधि दऽ रहल छी अपने सबके, से सुनू। देखू, साँझ पाबनि जे से 14 तारीखके पूजा करथिन आ 13 तारीखके गौर बनतै। तेरहीके रातिमे से गौर बनतै साँझ पाबनिके। यऽ साँझ पाबनि बहुत महत्वपूर्ण पाबनि छै। कथी लए तऽ सभके नहि धारै छै, कतेक लोकके धारलक, कतेक लोकके नहि धारलक। साल भरि पूजा करय लए होइ छै, लेकिन आब लोक कहल कि एक साल पूजा नहि कऽ कऽ बहुत दिन भऽ जाइ छै। एक सालके पूजा अभी तिला संक्रान्तिसँ शुरू करू, पण्डितो सभ कहलखिन हँ, तिला संक्रान्तिसँ शुरू करू आ अगिला जे होइए अहाँके फागुनके संक्रान्ति, ताहिमे अहाँ रातिमे निस्तार कऽ सकै छी। आब एहनो महत चला देलकैए लोक जे एक महीना पूजा कऽ लिअ साँझके आ तखन निस्तार अहाँ एक बेर, जेना तुषारीके होइ छै, एहिमे एहि संक्रान्तिसँ शुरू होइ छै, ओहि संक्रान्तिके जे खतम भऽ जाइ छै, तहिना एहि संक्रान्तिके शुरू करू, अगिला संक्रान्तिके निस्तार कऽ लिअ। कैला एक सालके बड़ा झञ्झट भऽ जाइ छै आब, ताहि दुआरे सभचीजमे तऽ देखै छियै शॉर्टे कट छै भऽ गेल। आब कतेक लोक पूजो करै छै एक साल, कतेक लोक एके महीनामे खतम कऽ दै छै, लेकिन एक महीना तऽ जरूर साँझ पाबनि पूजू। साल भरि नहि पूजब तऽ एकसँ एक महीना जरूर पूजा कऽ कऽ निस्तार कऽ लिअ। तऽ अपने सभके विधि बतबै छी। साँझ पाबनि जे शुरू करब तऽ सासुरमे छी तऽ सासुरेसँ अहाँके स्वेटर किनायत, साड़ी, साया, ब्लाउज, लहठी, चूड़ी सभ नया, गौरके प्रसाद, गौरके जतेक नैवेद्य होइ छै से गौरी बनबे करत। नैहरसँ आयत तऽ नैहरोके गौर रहत, सासुरोके गौर रहत। हरदिके जे गौर बनैए से 13ही तारीखके अहाँके गौर बनि जायत। उएह नया सफरीमे गौर हरदिके बनबे करत। हरदिके गौर लोक किएक पूजै छै? जे सोहागके प्रकृति छथिन हरदि। हरदि शुभ छै, सभ चीजमे हरदि शुभ छथिन। माता पार्वतीके सभसँ प्रिय छनि। महादेव वरदान देलखिन जे हिनकर जे गौरी बना कऽ केओ पूजा करत, हुनकर सोहाग जे छै से खण्डित नहि हैत। ताहि लऽ कऽ हरदिके गौरी अपना सभमे सभ चीजमे बनैए। कतेक लोकके सेहो दोसरो सभके जाति सभमे बनै छै, कास्टमे बनै छै, आरो सभमे, सोनार सभमे बनै छै। तऽ हरदिके गौरके बड्ड महत्वपूर्ण बात देने छै। तऽ अहाँके ओहि रातिमे 13 तारीखके गौर बनत। गौरके लेल हरदि चाही, सफरी चाही, तखन पातिल। पातिल लोक मधुश्रावनियोमे के रखने रहल तऽ कोनो बात नहि, पातिल जड़त ओहिठमन, जाहिठमन पूजा करब ताहिठमन। साया, साड़ी, ब्लाउज, स्वेटर, रजाइ, कम्बल सभ अबै छै। सासुरमे कनिआँ नहि रहि कऽ नैहरमे जे रहै छथिन तऽ जराउरके भार जाइ छै, तऽ ओहिमे चूड़ा, चुड़लाइ, तिलबा, अहाँके साँझ पाबनिके सभटा ओरियान। जिनका नहियो चलै छनि साँझ पाबनि, सेहो भेजै छथिन सभ चीज। तऽ साँझ पाबनिवाली सभ लए इएह भेजाइ छै। तखन अहाँके लहठी, सिन्दूर, बिन्दी सभ रातिमे गौरी बनतै, भोरमे हुनकर साँझमे पूजा होइ छनि। साँझ पाबनिके मतलब छै पहिल साँझ, पहिल साँझमे बनाउ। ओहूमे अहाँके 7 रङ्गके तरकारी होइ छै, बासमती चाउरके भात होइ छै अनूने। 7 रङ्गके तरकारी, साग रहल, भाँटा रहल, कोबी रहल, पतकोबी रहल, मटरके साग, केराउके साग, सरिसोके साग, सभ साग मिला कऽ सभ तरकारी, कदीमा, सजमनि सभ मिला कऽ अनूना घीमे भुजाइ छै। बासमती चाउरके भात बनै छै, ओहि घी, ओहिमे घी धराइ छै। तखन अहाँके पलासके पातके एतेक टाके पात बनै छै, खूब नमहर पात लोक बना देलक। आ जहाँ नहि पलासके पात भेटयवला भेल तऽ कतेक ठमन तऽ देखलियै आमोके पल्लवके बना लेलकै लोक पात, कतेक ठमन देखलियै पानेके पातके बना लेलकै पात, लेकिन सभसँ छै पलासके पातके बनाबयके, नहि तऽ सखुआके पात जे होइए तकर बनयके। आ जहाँ नहि छै तहाँ आमोके पातके बना दै छै, ओहूसँ नहि भेल तऽ केरोके पातपर लऽ अयलक। पूरा जहन साँझ पूजि लेथिन, साँझ पुजथिन जबे तीन तरफ साँझ पुजाइ छै, तीनू तरफ साँझ पूजि कऽ तखन जा कऽ हुनकर जे रहै छनि से लाल, पियर आ गुलाबी रङ्गके से पिठार रहै छै रखने, बेसन रहै छै रखने लोक। लाल, पियर, पियरके लोक बेसनके कऽ देलक, नहि तऽ पियर रङ्ग धऽ कऽ पियर बना देलक चाउरेके। एकटा गुलाबी रङ्गके रहल, पिंक कलरके। लाल, पियर आ उज्जर तीनू जे रहै छै से हुनका रङ्ग रहै छनि, तऽ ताहिसँ पूजै छथिन साँझ। लगजोरी पहिले रहल, आब लगजोरी नहि रहै छै तऽ आब स्टीलेके लोक 3 टा खानावला बनेलक ने, 3 टा टिफिनमे धयने रहल, तीनूसँ अपन पूजा कयलक। आब तऽ सभतरि माटि कतहु छैहे नहि। गायके गोबरसँ लोक धऽ कऽ, अहिपन धऽ कऽ करै छलैए, तऽ आब छतेपर होइ छै। तऽ सभदिन पूजा करय छनि तऽ छतोपर अपन ठाँव कऽ कऽ तखन साँझमे छतपर पहिले साँझ पुजाइ छनि। पूरब, पच्छिम आर उत्तर, दक्षिण नहि, पूरब, पच्छिम आ उत्तर, दक्षिण नहि, बुझलियै? तीनू जगह पुजाइ छनि। ई जे छनि, ई साँझ पाबनि जे छनि से माता गौरीके छनि। माता गौरी छथिन आ सोहागेके लेल ईसभ पूजा होइ छै, धन धान्यके लेल होइ छै। साँझ, पहिला साँझ जे सँझाके पूजा करै छै, सँझाके छनि आओर ई माता गौरीके छनि। तऽ लगजोरी भेल अहाँके, जाहि दिन पहिला दिन रहत ताहि दिन अहाँके बेलपत्रो लाबय पड़त, गौरीके सभटा नैवेद्य लाबय पड़त। तखन पूजा करथिन श्रृंगार सब कऽ कऽ, सोलहो श्रृंगार कऽ कऽ, साड़ी नया साया ब्लाउज सब पहिर कऽ, चूड़ी लहठी पहिर कऽ, पटमासि कऽ कऽ बैसथिन पूजा करऽ लए। एक दिन पहिले गौर बनतनि, पूजा करऽ लए बैसथिन। गीत गाइन सब गोसाउनि ब्राह्मणके गीत हेतै, तखन गीत गाइन सब भोला बाबाके नचारी गेथिन। पहिले गौरी पूजेतै, गौरी पूजलाके बाद तखन साँझ पूजेतै। आ गीत गाइन सब बैसथिन, गीत गेथिन, तखन नवेद रहतनि गौरीके सब रङ्गके चुड़ला चूड़ा चुड़लाइ सब जे छै से उसरगेतै। तखन ओहिठुमनसँ पूजा कऽ कऽ नीचा अयथिन तऽ भात जे रहथिन रखने, तऽ भाय कटै छै भातके, नहि तऽ देओर कटलक, नहि तऽ भाय कटलक, हौसलीसँ कटलक, नहि तऽ चेनसँ, गरामेके चेन चानियोके रहत, सोनेके रहत, ओहिसँ दू भाग कयलक। एक भागके जे छै से पबनैतिन खाइ छै, एक भागके जे भात रहै छै ओ अहाँके 5टा जे सोहागिन छनि हुनका पातपर दियौन खायके लेल। दहियो रहल, दहियो देलक लोक, पबनैतिनो दही खेलक, आ जे छथिन सोहागिन हुनको लोक दही देलक। मिठाइ दियौ अहाँ, दही दियौ अहाँ, लेकिन अनूने 7 रङ्गके सब्जी बनै छै आ पाते धरायल रहै छै भात आओर साग। आधा आधा कऽ कऽ जे ओकरा की कहै छै, कटाइ छै, आधा पबनैतिन बेसीके धरेलक। बुझू अहाँके सवा सेर सवा किलो चावलके भात लोक बना कऽ धेलक ओहि पातपर। आधा पबनैतिन खेलक, आधा जतेक सोहागिन छथिन से सब। आरो बेसी पबनैतिन नहि खेतै तऽ ओहूमे सँ बाँटि कऽ सोहागिन सबके दऽ दियौ, प्रसाद रूपमे सबके दऽ दियौ। भात जखन कटा जेतै तऽ उसरगि देथिन। उसरगि कऽ तखन मसाल रहतै ओहिठमन, 2टा मसाल जराइ छै घीमे। अहाँके काठी रहै छै, लकड़ी रहै छै, लकड़ीके अहाँके खरहीके लकड़ी रहै छै, ओहिमे अहाँ मसाल बना कऽ ओहिमे घीमे बुरका कऽ तखन मसाल लेसबै। ओहिठमन जाहिठमन भात कटेतै तहीठमन मसाल लेसल रहै छै। तऽ ओहि लऽ कऽ आ नैहरसँ जहन आबऽ वाली छनि तऽ गौरियो बनि कऽ अयतनि, कपड़ो लत्ता सभटा अयतनि। तऽ अपने सबके ई साँझ पाबनिके विधि विधान दऽ देलहुँ हँ। अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। आओर सोहागिन जे छथिन तिनका खोँइछ सेहो देबनि, बिना खोँइछके नहि रहतनि। जे गौरी बनेथिन सेहो तिनको खोँइछ पड़तनि। तऽ अपने सबके बता देलहुँ हँ जे एना एना विधि विधान छै, से अपने सबके बता देलहुँ। नीक लागत चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।